जय मैथिली। चर्चाके क्रममे जँ कतहु ई बाजि दियौ जे आब मैथिली लगभग समाप्त भऽ गेल चाहे समाप्तेके दिशामे अछि तऽ किछु लोकके छन्न दऽ लागि जाइत छै। स्वाभाविक छथि, स्वाभिमानी छथि, मुदा वास्तविकतासँ दूर छथि। तऽ एहि विषयपर एकटा एकर उदाहरणके सङ्ग स्पष्टीकरण लऽ कऽ प्रस्तुत छी। विषय अछि केना ने बुझी जे मैथिली समाप्त भऽ गेल। क्रमशः किछु बिन्दुमे ई बताबऽके कोशिश कयल जा रहल अछि। संवैधानिक अधिकार आ मातृभाषाक माध्यमसँ प्राथमिक वर्गमे अनिवार्य पढ़ौनीक अधिकार रहितहुँ राज्य सरकार बलात् प्राथमिक वर्गमे मैथिलीक माध्यमसँ पढ़ौनी नहि होबऽ दैत अछि। पाठ्यक्रम सामग्री उपलब्ध नहि कराबैत अछि। शिक्षक उपलब्ध नहि कराबैत अछि। अर्थात् मैथिली केर जड़िये समाप्त करऽ केर ध्येय छैक। मुदा तथापि मिथिलावासी शून्य भेल अछि। तऽ एकरा मैथिली केर समाप्त होयब नहि कहेतै तऽ की कहेतै? तहिना छओटा जिला झारखण्डमे गेलाक बादो एखनहुँ बिहारक 38 जिलामे लगभग 2/3 अर्थात 24टा जिला मिथिला क्षेत्रीय अछि। मुदा एतय हिन्दी अंग्रेजी पत्र पत्रिका केर सरकारी सहायता भेटैत छैक। मुदा बलात् राज्य सरकार मैथिली केर बंद कयने छैक ताकि मैथिलीक जड़ि पूर्ण रूपसँ समाप्त भऽ जाय। मुदा मिथिलावासी लेल धन सन। तऽ एकरा मैथिली केर समाप्त होयब नहि कहेतै तऽ की कहेतै? आगू लोकतांत्रिक प्रक्रियामे 38 जिलामेसँ 24टा जिलावला मैथिली भाषी रहितहुँ मैथिली केर राजकीय व्यवहारमे प्रथम भाषाक दर्जा नहि छैक, बल्कि कोनो भाषाक दर्जा नहि छैक। बलात् राजकीय व्यवहारमे नहि आबय देने अछि। मुदा मिथिलावासी पर कोनो फर्क नहि, कोनो असर नहि। तऽ एकरा मैथिली केर समाप्त होयब नहि कहेतै तऽ की कहेतै? तहिना गाम घरमे एखनहुँ बहुतो लोक मैथिली बाजैत छथि, मुदा कनि दूर बाजार मात्र 4-5 किलोमीटर पर जँ बाजार छनि तऽ कनि दूर बाजार जाइत बस गाड़ी रिक्शा बोल बदलि जाइत छनि। बाजारक क्रममे बसमे चढ़ता, गाड़ीमे चढ़ता, रिक्शामे चढ़ता, बस बोल बदलि जाइत छनि। मैथिली ओछ लागऽ लगैत छनि। बाजारक दोकानमे, बैंक, पोस्ट ऑफिस आदि कार्यालयमे, बस स्टैंड, रेलवे स्टेशन आदि सभ ठाम बोल बदलि हिन्दी भऽ जाइत छनि जेना मैथिली अछोप होइ। सरकारी गैर सरकारी कार्यालय, कोर्ट कचहरी, थाना आदि सभ ठाम हिन्दीमे लिखित व्यवहार करैत छथि। जखन कि गौरवक संग मैथिली केर व्यवहार करथिन तऽ केओ रोकि नहि सकैछ। रोकनाहरक विरुद्ध आवाज उठाओल जा सकैछ। प्रमाणित भेला पर संवैधानिक उल्लंघनक कानूनी उल्लंघनक मामिला चल सकैत। मुदा नहि, लोके केर मस्तिष्कमे ई घर कऽ गेल छैक जे मैथिलीक अस्तित्व खत्म भऽ गेल छैक। मैथिली आपराधिक भाषा भऽ गेल छैक। मैथिली लिखब बाजब तऽ पुलिस पकड़ि कऽ लऽ जायत। सरकार जहलमे डालि देत। एहि तरहक भाव लोक बनेने अछि। कोनो काज नहि होबऽ देत जँ मैथिलीमे करब तऽ। तऽ तखन एकरा मैथिली केर समाप्त होयब नहि कहतै तऽ की कहतै? तहिना कतेको पोथी लिखा रहल अछि, छपि रहल अछि, मुदा बिका नहि रहल अछि। लेखक, प्रकाशक हारि कऽ ओहिना बाँटि दैत छथि। कते तऽ जबरदस्ती धरा दैत छथि, पठा दैत छथि। अधिकसँ अधिक 300 पोथी छपैत अछि, मुदा 30 टा नहि बिकाइत छै लेनहारक स्वरुचिसँ। जेहो बिकाइत छैक से बलाते बुझू। तऽ एकरा मैथिली केर समाप्त होयब नहि कहबै तऽ की कहबै? मैथिली सिनेमा अपन गुणवत्ताक कारण राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय पुरस्कार पाबि लैत अछि। मुदा सिनेमा हॉलमे दर्शकक अभावमे आब प्रायः रिलीजो नहि भऽ पबैत अछि। आ जे रिलीज भेबो कयल तकरा कतेको प्रचार प्रसारक बादो एकसँ दोसर, दोसरसँ तेसर शो तक जाइत जाइत हकन्न कानऽ लगैत अछि। सप्ताह धरि चलब तऽ छोड़ू। ओना आबक कनि परिस्थिति प्रायः सभ भाषाक सिनेमाक मामलामे परिवर्तित भेलैक अछि। मुदा वास्तविकता तऽ सभके ज्ञात अछिए ने। केओ कोनो मैथिली सिनेमाके अलग प्लेटफार्म पर सफलताक बात कऽ सकैत छथि तऽ तकरा अपवादे टा बुझल जा सकैछ। मुदा जे वास्तविकता छै से तऽ सभके ज्ञात अछि। तऽ तखन एकरा मैथिली केर समाप्त होयब नहि कहबै तऽ की कहबै? एखन अधिकसँ अधिक 35 वर्षसँ ऊपरक किछु लोक मैथिली ठीकसँ लिख बाजि सकैत छथि। 35 बरखक नीचाँवलाके मैथिली लिखब बाजय केर कतहु परीक्षा लऽ लिअ। जे 35 वर्षसँ नीचाँ छथि तिनका सभके मैथिलीके लिखऽके बाजऽके कतहु परीक्षा लऽ सकै छी, सभटा ज्ञात भऽ जायत। अर्थात एखनुक प्रायः 35 वर्षवलाकेँ मैथिली भाषीक अन्तिम पीढ़ी समझि सकैत छी। जखन 70-75 बरखसँ मैथिलीक अस्तित्व समाप्त करऽ केर सरकार प्रतीक्षा कऽ रहल अछि आ बिना कोनो विशेष प्रतिकारक अपन योजनामे सफल भऽ गेल अछि तऽ की आर 20-25 वर्ष प्रतीक्षा नहि कऽ सकैत अछि? तकर बाद तऽ सम्पूर्ण अखण्ड बिहारक सपना पूरा भइए जयतैक आ हिन्दीसँ भोजपुरीक रंगमे रंगैत तखन कतेक काल लगतै? एखनहिसँ तकर मिथिलो क्षेत्रमे प्रचार प्रसार शुरू भऽ गेल छैक। अन्यथा मिथिला क्षेत्रक सरकारी कार्यक्रमक बैनरमे भोजपुरी किएक रहत? देखियौ अखनो अहाँके मिथिला क्षेत्रमे जे सरकारी कार्यक्रम सब रहत तकर बैनरमे अहाँके भोजपुरियो भाषा रहत, जखन कि भोजपुरी कोनो संवैधानिको भाषा नहि छै। तऽ तखन एकरा मैथिलीके समाप्त होयब नहि कहबै तऽ की कहबै? 8-10 करोड़ जनसंख्या वाला मिथिलावासीके मध्य एकटा मैथिली अखबार ठीकसँ चलि नहि पाबैत अछि। अखबार निकालनाहर 3-3 बरख धरि प्रतीक्षा करैत छथि जे मिथिलावासी एकरा समग्र रूपसँ अपनेताह, मुदा ऑफलाइन, ऑनलाइन कतहु कोनो प्रकारक समग्र सहयोग नहि भेटैत छैक। मिथिलावासी मानू एकरा स्वीकार करऽ लेल तैयारे नहि। वएह सस्ता भाव जे धुर मैथिलीके के पूछै छै, अथवा ई कहू जे छैके नहि मैथिली। अन्यथा जँ मैथिली रहितै तऽ एकटा के कहैत अछि, 100 अखबार चलि सकैत छैक, मुदा से नहि चलि पाबैत छैक। तऽ एकरा मैथिली केर समाप्त होयब नहि कहतै तऽ की कहतै? आर की की मैथिली केर समाप्त होबय केर उदाहरण देल जाय? देश दुनिया में अनेक तथाकथित समर्थ मिथिलावासी छथि। तथाकथित एहि लेल जे सम्मान पाबय केर भूखल सब रहै छथि अपन मिथिलावासीसँ, मुदा मैथिली केर परवाह किनको नहि। ई धधक किनको में नहि जे हमरा सबके रहैत मैथिली केर ई दुर्दशा, मैथिली समाप्त भऽ जायत आ आबयवला पीढ़ी कलंक लगाओत एहि पीढ़ी के जे जखन एहन एहन समर्थ लोक सब छल तखन मैथिली समाप्त भऽ गेल। मुदा ई आइन अवगराइन कोनो समर्थ व्यक्तित्व में नहि, बस औपचारिकता निभायब, मैथिलीके प्रति। बाँकी किछु हो मैथिलीके, तऽ जँ मैथिलीके अस्तित्व जीवन्त रहितै तऽ एहि प्रकारक भाव उत्पन्न होइतै की? कथमपि नहि। मैथिलीक अपमान सहन नहि होइतैक। मुदा हमसभ सुन्न छी। तऽ एकरा मैथिली केर समाप्त होयब नहि कहबै तऽ की कहबै? एतबे नहि, मिथिला केर बात करयवला बहुत रास शीर्षस्थ व्यक्तित्व जे अपना अनुसार सालोंसँ मिथिला मैथिली कऽ रहल छथि, ताहू सभमे बहुतो कहैत छथि जे मैथिलीसँ की हेतै, मिथिला केर मैथिलीसँ कोनो लेने देना नहि। तऽ आब एकरा की कहबै? मानसिक दिवालियापन, घतहपन आ कि छलिया? मिथिला लेल काज करयवला मिथिलोवासीक बीच मिथिलोवासीक लेल हिन्दीक व्यवहार करैत जाइत छथि। कहैत छथि जे मिथिला लेल मैथिली किछु माने नहि रखैत छै। तऽ की एकरा मैथिली केर समाप्त होयब नहि कहबै तऽ की कहबै? आ अन्तिम बात जे एहि तरहसँ भिक्षाक वस्तु स्थिति बताओल जाइत अछि तऽ किछुए गोटे लग रहैत मैथिली तऽ की स्पन्दन नहि होइत? आ तखन ओ सब एहि सब बातके अधिकसँ अधिक व्यक्त तक पहुँचाबयके प्रयास नहि करितथि, ताकि जिनका सब लग अछि बाँचल मैथिली ओ सब किछु प्रयास करितथि एकरा पुनः समग्र जीवंत करयके। मुदा से नहि भऽ रहल अछि। तऽ एहिसँ स्पष्ट भऽ जाइत छैक ने जे मैथिली वास्तवमे बाँचले नहि छैक। मैथिली रूपी खजाना समाप्त भऽ गेल छैक। अर्थात किछुओ लोकमे एहि सब बातक स्पन्दन नहि होयब की कहैत अछि? तखन की एकरा मैथिली के समाप्त होयब नहि कहबै तऽ की कहबै? की कहबै? कहू ने, की कहबै?